मोबाइल से ले जाइए बर्तन, की पायल से ले जाइए बर्तन और माता बहनों के कंगा कंगी के। हाँ, की कहलियै? हैया, ई मोबाइल के दाना ओतना जे लगलो बदल का। हाँ हाँ। दाना मोबाइल कार लोकल। वाह, उतरता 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 गाँव सब आबि गेलै। ललिए यहाँ ये कनी। नहीं, अभी तो लेबे नहि आइए। लै छियै। आहा। आवाज जे सुन उतरा ले बाबू। एतेक हम दौड़ के कई गो मोबाइल हमरा घर में तो बेर पर मिलै छै हो। लोहा टीना के नहीं दै छौ? एते छियै बीच बाज के रखने लोहा टीना। लोहा टीना के नहि दै छियै। तब कथी के देबै? पायल देबै तकर बर्तन भेटत। के दैया, के मोबाइल दैया। देबै तकर बर्तन भेटत। हो, ओ एक बार कचरा वाला जबै छलै से चप्पल जूता हेन टेन कथी कथी। हाँ, नहीं सुनै छौ? हाँ। आ देखो, हम ओ जैसा केस झाड़ झाड़ के सबटा हम पन्नी में रखै छलै जमा कऽ के। आ ये पायल कथी देबो एते सामान के? हाँ। हे हे हे। अहाँ सामान देलियै ना, पहिले सामान किया देखे लगलियै? देखे दाना, कनी नीक होतै तऽ खरीदियो लेबै ने। आहा हा हा, पहिले सामान दिया। कथी दै छौ ओहि पायल के? पायल के यहाँ के जे है बाटी देबै, जाहिमे यहाँ दालि लऽ कऽ खेबै भात संगे, बुझलियै? अच्छा। बाबू। बाटी। बाबू, ई आ केस टिफिन के? टिफिन। आई टिफिन के देबै? एहिमे देखै नहि छी, हौ, ढक्कन लागल है। तू जे छै से गाना बजबैत आबै छलो जे पायल के बराबर, यानी कि बराबरी जोखि के देम आ केस के बराबरी, तऽ जोखो ने हो तऽ कथी। टिफिन के हिसाब से अहाँके वजनगर होत जे यहाँ लै छियै। हैया तऽ छ तोरा किलो बटखारा ओहि दिना दलो रह काकी आर के, जोखो ने हो। अच्छा। हैं, लाउ अहाँके। बेईमानी करै छो एतेक धरू। दाम के धरू। छै। धरू धरू। हाँ। अहाँ जे कहै छियै जे एहन बात है। ले। अरे, वजन तऽ हमसब जे पकड़ि के एके बेर में जांच कऽ लै छियै। हाँ, कर। तू बुझै छ बात फ्री अहाँ के कही। आबै छै की? ओ हमरा के ददिया नहीं मोबाइल एक है। देखो। आ। हाँ, भऽ तऽ गेलै। चल, कोनो सोना छियै जे ओते तू मिलबै छो? है, चल। बताइ छी हमरा। ई की करै छौ? पहिले तौले दू ने हमरा। आइए सब अपने श्याम वाला बाबत बुझै छियै आइ। ए, ए, मुँह एतऽ सम्हारि के बात करहो। पाइ लगै पाइ। हे, नहीं। देखै दियौ ने। सब रखै। या देखियौ। ए हो, तऽ ई बिना ढकना के हम दीदी, टिफिन लऽ कऽ की ई लेबै। करबै हो? कथी? ढक्कन नहि मिलत, ई खाली गमला खाली अहाँके टिफिन देखियौ ने, भेटत। हम लेबै ने ई लिअ, मोबाइल तऽ हमरा। लिअ। है, बिना जे छै से ढक्कन के एना मे जे छै से कुछो लइयो जाके कतौ हेतै तऽ हम केना लऽ जेबै? दोसर दे हमरा। तऽ पाइ अहाँके कम हैत तऽ कम नहि लेबै सामान आइ। गबिया के जेबी में रख लेलकै। हौ, तऽ छोटका देहो ने, ऐसा छोट टिफिन तऽ बराबर भऽ जेतै। हो। वएह साइज के अबै है। सुन ना। हाँ। ई मोबाइल के तने एगो अढ़िया, एगो बढ़िया वाला है। ई दादा, ई खोल के दादा। गबिया के। अरे, बढ़िया नहि देब ओहि के। अहाँके ई रहलै बाटी अहाँके मोबाइल के, लाउ। हे यौ, ई ई थोड़ी लेबै, ई देन दियौ मोबाइल के। 12,000 के मोबाइल। ओ, अहाँके तऽ सुन्दर सा पर मान जाइ है। अहाँ 12,000 के सामान मोबाइल दै लेबै, छी। अहाँ 10 रुपया के बाटी देबै, हाँ? तौना। 12,000 के रहे है समय में, आब नहीं है 12,000 के, 12 रुपया के सामान नहीं है। अभी अभी ओ बाबू। बेचबै देखै हाँ। छियै? बेचतै। हैया 6,000 के मोबाइल अथी पायल काम छलै कहि हमर। देना, काम हैया कहि 2 देना। रुपया के टिफिन लऽ के देलकै। 6,000 के हमर पायल छलै। 6,000 के छला, ओकर वैल्यू खत्म हो गेलै, बुझलियै? लेकिन दबाई एक्सपायर कऽ जाइ है तऽ कोनो हो। काज के नहि ओ रहै। बाबू। हाँ हाँ। तू कहने चलाक न, मैं खोज देबो। कहाँ है कर, खोज दे न। रे, तऽ हम खोजला तऽ कहने रहियौ, लेकिन कोनो अभारतै तब ना आइ कि जबरदस्ती के मैं हम बना लियौ। है, एगो बात केहन कहियो? बनतै छौ? एने सुना न। की? एने सुना, ई मौगी जे ह, हाँ। ई मौगी ई परफेक्ट हमरा माय में बसतै। तऽ कही ना बनतौ तऽ कही ना हमरा। ओहि दिना जे एक आदमी के कहलियै तऽ हमरा धेले चमेटा खींच लेलक। तू ताहि दुआरे हमरा कहक ना। डर होइया। तू कहाक न। देख तऽ, गिलास बड़ बढ़िया है। हाँ दीदी। आइए आइए, मोबाइल नहीं वाली। दियौ। मोबाइल वाली। कथी? कहलियै कि हमरा बेटा के जे है माय बनबै अहाँ। है, सनकल छी की? हे यौ, की दिमाग बाजै नहीं छी है अहाँ? की? अहाँके दिमाग नहि काम करैया? अरे, दुर्गा पूजा मेला में कनिया हेरे ये मोबाइल वाली, ये मोबाइल वाली, बेटा भेलै माई टुअर, ये मोबाइल वाली, बेटा भेलै हमर माई टुअर। आइए तऽ मेला में जे कनिया हेरा गेल तऽ खोजलियै नहीं? अरे, खूब आँय? खोजलियै, कहाँ कहाँ ने खोजलियै, एलाउंस करबेलियै, तैयो अभेगली नहि भेटलै, बुझलियै? बुझ तऽ परे कोनो छाड़ा मर्दाबा के लऽ कऽ भागि गेल। आ ये हमरा तऽ कोनो था पता नहि, आखिर गेलै कतऽ? तऽ आँय? गेलै कतऽ? तऽ ओ जनाना बियाह शादी हमरा आउ, नहि छोड़ि सुनै कऽ छौ? है, तू की कते बात है? कहानी अथी केने छौ। दे ने हमरा जे छै से एकर ढकना दे ने। ई बिना ढकना के हम की करम टिफिन? चुप रहू अहाँ। टिफिन में ढकना लगा रहली हन आँय? एतऽ जिंदगी के सवाल के बात हम कऽ रहलियै हन। देखै नहि छियै, हमर बहू हरा गेल मेला में, ताहि दुआरे बेचारी से हम जे है बात के जोड़ि रहली हन। है, जिंदगी के अथी करै छियै अहाँ बर्तन बेचे ले लिए कि इहे आइलिए देखै ले हैं हैं बर्तन बेचे की अरे करबै? बर्तन बेचे के साथ साथ जे हमरा बेटा के मायो न चाही है तऽ आँय? माय चाहिए तऽ बेटा बेटा के माय चाही तऽ बियाह कऽ लेबऽ देखबौ कोनो लड़की देख कऽ बियाह कऽ लेबऽ बाबू। कि हम सब चाही ओकरा तोरा अपने देखै छौ ओते आइए। सुन्दर घरवाला अहाँके छै लड़की इहे रखल छै की आइ काल्हि के जमाना में लोग सब बहुत मायादार होइ है आ यहाँ के ये। माया नहीं लगै है आइ के बात कनिको करू। जे हमरा बाबू। कहि देबै से से मैं कहिया पागल छ एकरा सनकल छ की दिमाग नहीं काम एकरा करै मैं छै कहिया से कहिया हे कहीं चुपचाप ना रह कहीं ना बोल बात माया के मुँह लगतौ छका तऽ देबौ। भऽ जेतै कहीं ये कनिया ओहन बात कहिया मुंह देखियौ पकड़ा तऽ। कुछ दिया ने ये भऽ के आँय? छूट आदमी सब बर्तन छीन लेबै है किया मुंह पकड़ ठोक ठोकुतैया किया मैं कहे में कि फ्री के आबै छै की कतौ रोड पर जे छै से भसलेल छै की मैं कहते किया कहते मैं अरे कोई आदमी केकरो जे है सहारा दै है आय आ यहाँ सबके तऽ करेजे नहीं है कथी का करे जा रहते हो चलो जल्दी हमरा केस काट तो अरे वाह हाय ये देखियो गे हाँ, कथी ये धोथिया गे ये टिफिन के ढाकना में किया घुसिया ने अच्छा निकाल हाय, दिमाग खराब छै देखियो निकाल बा। ये आ केहन करतावा छै हाय हाय जाना केना ना सब गेल हन देखियो ने ई हाय, करै ये छै गलत दिया गे हाय, निकाल निकाल हम कोन ढकना लेलियै हन ये हाय ये देखियो तो ये हाय के अय्या हो बाबू हो आय अय्या देखा गिलास के छल्ली लऽ के भागल जाइ छलै हो गे ये धोथिया ये गोरकी ये निमझनिया ये तो शरम विचार पहिले नहीं कहि भेलो दै गे। छौ उ लऽ कऽ जाइत रहबै कि पैसा लऽ कऽ अबै छी घर से। हाँ। चोरी कऽ कऽ कोनो लऽ कऽ जाइत पाई छियै। के नहीं दै छियै से ने पता है यहाँ के तोरा बेटा से बात कऽ के तगला ने तू रह तऽ कहलो जे लऽ जा घर हम कखन कहलियै तखने कहै छलो और ये तू ना कहली बाबू छा ना नहीं हम नहीं कहलिए नहीं कहलिए मौगी सब झूठे कहे सरवा मारबो फेर से मता के मुंह के छेलाल कऽ देबो हम हाँ। बुझला की नहीं चलो हमरा केस के ए, एगो जन खड़े रहो बेचब हमरा मोबाइल के कुछ देब कि हम जाउ घर कथी कहलियै देबै मोबाइल के कि हम चलो जाउ दो अहाँ जे लबलब अपने मने किया करै छियै आँय अहाँके केस के एहो। वजन कमे है हम काम केना छै हम कोनो चोरनी छी जे तू एहन बात कहै छह हाँ दो अरिया दो ने एते ए, रुको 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 गे मैं हाँ। हाय ओते के केस के कहूँ जे ई 2 रुपया के गिलास हमरा दै छै ए रुको अरे रुको दीदी हाँ हाय गिलास देखो उदार भऽ गेल देखो भऽ गेल भऽ गेल भऽ गेल नहीं भेल हो देखियो ये कनिया लगते एकटा स्या के गिलास आ एकटा बहू के गिलास आ लिअ दुनू प्राणी एहिमे पियब भऽ गेल भऽ गेल हमरा ली हमरा कुछो दे कते बेईमानी करै छै हम ये। जाइ छी घर की कहलियै मोबाइल के दियौ ने तसला दियौ ने ये तसला जे है छुच्छे दऽ दू अहाँके सामान लऽ के एलियै हँ है मोबाइल हाँ, नंबर नंबर कहै छी का 12000 के ये मोबाइल छै, पता की मौगी एक ये। कथी के? 12,000 मैं के बनबै हमर मैं मैं अपना बाप के धक्का मुंह छड़का दे मैं बनै छै अरे बा। मैं बनै छै आइए ये ये कनिको यहाँ कनिको विचार भेलै मछला अहाँके बेटा के विचार नहीं अहाँके विचार नहीं है सामान बेच ले कि केकरो बहू बनावे लिए है की भेल जे यहाँ बेटा के मारि बैठलियै हमरा बेटा के किया नहीं मारबै कहे माय बन मंगनियो माय बन जाओ एकरा सन सन हमरा दू दू गो बेटा ये सरबा तू क्या कहली रे मेरे क्या कहली तू यहाँ तो कोने चलक चल हमरा साथे हम तोरा तऽ हम खोज तऽ देबो। पुछलियै छलै आ बेचारी के इच्छा नहि भेलै आउ। तऽ बात तखने खत्म हो गेलै फेर सुनै किया छहो? शुरू भऽ गेली की करबो दबहो सहार के ना ढकना चल जागे जाओ जा छुटकी जाओ ई जनाना देखो सब गो, बाबू हमर है। थाली लऽ के गेलै के छीन न रे हट हटू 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 खराब औरत सब कनिको ला शरम नहि होइ है कथी के ला शरम हो हे यौ जा रहियै सासू माँ के देखबै ले थरिया पसन्द छै कि नहि छै ओहिना नहि भऽ जाइ है सामान हे रखू हे रखू रखू है तऽ आया। ओते 6000 के तोरा हम पायल देलियै और ओते केस देलियै हन तऽ देखे ये, जाबै छौ हाँ। साँझ हमरा देव कि हम जाउ ए, लाउ, लाउ। तीन गो गाहक में तऽ हम उज माज भेल छी दौड़ के है की लाब कहलियै? हमर पायल आ लाब हमर केस दोसरे अइतै मर्दबा तऽ ओकरे से हम जे लाउ जहाँ यहाँ खुश रहबै सएह केहन केहन गाहक सब पाला पाव से हाँ, नहि लाब। जानि तऽ फ्री के आबै छै 6000 जा। जा भा- जाउ जा। ढक्कन छलै ढक्कन आँय यौ ढक्कन टिपी ढक्कन नहि देलियै रे ढक्कन रखना है छियै हे यौ देबै कि नहि देबै मोबाइल के जाउ हम सब ए देखू अहाँ बिना मतलब के लाली लिपस्टिक लगा के जे बीच में इंटरफियर करै छै हमरा नीक नहि लगैया बुझलियै की नहि कथी नीक लगैया तब जाउ यहाँ से जाउ ए, चल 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 ना अबै छियै अबै छियै देखियौ ने लऽ के अबै छियै हे, काली के हाँ अरे यहाँ फिर से हमरा कहू ने जे हमरा ई चाही ई चाही बुझलियै ओ की से नहि? बात यऽ ओ मौगी सब जे ई बात बुझि जेतै तऽ दोसर बात ने सोचि लै है ठीके कहै छै अहाँ सबके सामने में कहि देलियै हमरा से बियाह करू हमर कनिया बनबै ई जनाना के है छोटकी ननद है अथी दियादनी है छोटकी तऽ उएह समझा दियौ जे दुनू आदमी चलू के चलू बात जे कनिया है चलू घरे देखबै चलू हाँ। चलू अबै छी दीदी अहाँ यहाँ की करबै बतियाबै दुनू में की नहीं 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 बतियाबै कथी सामान ले छियै नहीं लियो हमरा सामने में अरे यहाँ जाओ ना जाओ दिउ दिउ ना अच्छा हमें जाय छौ जा जाओ जाओ जा जा कह दे माय के की आबै बिना मतलब के मौगी सब जे है बुझलियै हाँ। खाओ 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 हमरा हमरा सामान देबै तब ने सामान आयल देबै रहे एगो मर्दाबा न तो ई मोबाइल के एक बाबू। तस्वीर देलकै कटोरा देलकै लोटा बाबू देलकै। मैं बनते नहीं आब चुप ना करी कोशिश कर रहलियै हँ बुझलियै कहीं सेट भऽ जेतौ तऽ काल्हि से तोर माय भऽ जेतौ हाँ कहू की सब लेबै दियौ ने एगो थारी दऽ दियौ ने थारी लिअ एगो गिलास दऽ ने दियौ टिफिन लू गिलास लिअ बाटी लिअ अहाँ बड़ नीक छी खाइए ली मोबाइल ली लाओ अबिते रहब बाबू आय आब कह दिए ठीक है मैं मोबाइल है ठीक है ठीक है बाटी डन होतै तऽ हम जे लगा लेबै बैटरी एकदम लगा ली जाइ छी मैं कहिए आब कही ना बुझी जाइ अपने जे हमर घरवाली भेलै आ तोहर माय कहि मैं कहि गए अच्छा चुप समझो कि हम अहाँके माइये भेली की बाबू हो हाँ आब बाबू मैं एकरा कहि सकै छियै हाँ रे आब कहि सकै छी मैं गए पागल कहीं की कुछ भी बोलता रहता है बाबू हो की कहलकै आइ के मतलब भेलै बुझलही की जे आब राँची भऽ गेलौ माय बने लए सुंदर सुंदर सामान देलकै जते होते मोबाइल पालक सब कुछ रखबै बीच बीच के अहाँ ये देखिए ना कते सुंदर सुंदर बसा लेलिए बर्तन सब गिलास कटोरा दूगो कटोरा देखिए एगो थरियो देलकै थरियो देलकै ये हाँ केना लेलियै ये ओ मोबाइले छला खराब वाला कहिया से धइल तो बोल कला फेंको त ऐसे लऽ लै छै बर्तन तो गेलै तऽ देखिए ना चार चार गो बर्तन दऽ देलकै ये अरे बाप रे। देखलियै हम बैटरी लऽ कऽ एलहुँ हाँ ई मोबाइल बेच देलकै अरे रे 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 जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल की गे बुझनी हाँ रे ढोरबा।